फुलबारी में खिलल गुलाब छी अहाँ सच कहै छी सजना लाजवाब छी अहाँ आ, बाबू हौ आब सब धान जमा भऽ गेल बुझलह सब तऽ बलिया गेलै आब दौनी आब करबै के अथी में छी पन्नी सब बिछा लै छै गाड़ी वाला के देखे छियै ट्रैक्टर वाला के कहले गाड़ी वाला के कहने नहीं छौ से पहिले कोने छी अभी तक नहि एलै हन बुझ आय हो तो भोर से लऽ कऽ आते देर बेर भऽ गेलै धान तऽ सबटा गलिया देलै हमरा भूखो बहुत लागल बहिरा आय हो की करबी तोहर भजाइ छौ से कोनो चाइक छौ ओकरा से देखो ना आँय, खाली घर पर हेतै दुनू के दुनू घर पर आसन मार के भाषण दैत होता एक रोटी भेला कि बुढ़वा हम गेल छी अथी करेला तेहन हमर बेटा छै ओकरो चाइक नहि छै काम धाम पर हो बाबू भैया के बारे में तू की कहै छ भैया तो बेचारा अपने काम काज में लागल रहे है उ घरे परिवार में ध्यान दो मोगी में में ध्यान दो दू दू गो मौगी ओकरा नहीं ख्याल रहे है कि हमर ननद या ससुर या काज करे गेल कनी चाय पानि बना के लऽ जाइ छियै एखन तक चाह नहि एलै। नाश्तो बना दै छियै आँय सेहो बिछै लए के धान सब बाबू। कते राइ छिट्टी छै कहलियै कि हँ तऽ दौनी करला मशीन तऽ नहिए आयल छ तऽ चलो ने घरे खा के चलि अबै छियै चल दाइ की करबी बताबे तऽ सेहा एते तऽ देर कते देर रुकल रहबै कखनी एतै नहि एतै की जा पता के नहि हेतै ने तऽ पता कऽ लेबै अपन फोन हाँ से। चलो हमर खाना खा लेब हाँ। आ जाके मशीन में लाके पता कर लिहे कि ऐसे ठीक छै, कखनी ठीक एतै नहि एतै तो हमर से बोरो तोरो लऽ लेबै बोरा लऽ लेबै तकर बाद बान्हे वाला से लऽ लेबै सुतरी सब ठीक छै तोरे चक्कर में बुढ़वा कहीं के तू हमरा पढ़न जाय देला यार कोचिंग जेती कोचिंग छोड़वा देला के चला कोचिंग छोड़वा देला हां हम केना छोड़वा देबै से कह नहीं नहीं हमरे मन छले कि हम ही आबि के करिए नहीं आँय मर्द तू पुरुष अपने बजल ही आइ रवि छियै ओ सुबह सही भूलि जाइ बात छै, सही बात है हाँ देख कतेटा खेती में अकेले धान समेट देलियो तू शुक्र कर कि हम छियै अगर हम चल जेबो ना बियाह के सासुर तऽ करैत रहे अकेले चल घर तहन तऽ अकेले हम तऽ परेशान भऽ जायब कॉफी दया बाबूजी एक जुगे खेते गेले भोरे भोरे सुति उठि के आँय? आ अभी तक ई खाना दाना नहीं बनल हम चल गेली माँ जाके गोबर कसी करे तऽ भोरे के खाना उना बनैती के ना से नहीं भोरे से उठै छै तऽ मोबाइल के बीमारी पकड़ लेने भरि दिन मोबाइल देखै छै ई एगो काम करे के नाम नहीं लै छै हाँ, आँय? हमरा देख के तो नहीं जलन पैदा होता हमरा देख के तू जिंदगी भर जरबे हम ने काम काज करे छी त तू कौन सा कह दै छी तू होता एगो ललना ला लै छी आ भरि दिन लागल रहै छी आइये हम काम काज नहि करै छियै करब भनसा तऽ हमही नहि करै छियै कि अहाँ करै छियै से हमरा बताउ तऽ ई कोन काम हो रहल है बाबूजी गेलै खेते सबेरे सकाल खाना उना बना देबै तब ने काम काज कऽ कहतै थाकल मारल तऽ खतै आँय हाँ हम खाना पीना बना देबो आ तू कथी करबी तू मलकान हो के बैसल रहबी खाली हैं तू की सोचै छी तू छोट भऽ गेली तऽ तू बड़ तेज आ हम बड़ छी तऽ हमरा बुढ़बा के समझै छी गै हैं ग तोरा से तेज छियौ तेने हम खाना पीना बनाबै छियौ हम खाना बना के देबो हम नौकरानी आयल छै ना खाना बनाए वाली एकर बाप दे 50 लाख रुपया तिलक हमर बाप नहीं देने है तिलक दहे गे सब दिन तक कऽ कऽ के खिलेलियौ आब हमहूँ कऽ के खिलैयौ त तोरा सब रोग बना के धरलकौ खेले ने। अगर हिया लुत्ती धरे लका कि हाथ में लखवा मार दे कि कोर फूट गेले जे हम बना के देबे खाइला आ दू दी आदमी छी त हिल मिल के ने काम करबै कि हम अकेले घर करिया बाहर करिया आ ई कटनी खटनी के दिन है कला भरसा क के रखते बुढ़वा आइते ननद आइती क के खा के जैती के आ आ से ना भरि दिन मोबाइल के लऽ ना लेके फिल्म वाला बीमारी जब घुस गेलै धैलो नहीं रहे कोनो बीमारी तोरा बीमारी धरलकौ तोरा बज्जर खसि गेलौ तोरा घोर फुटि गेलौ घछिया नहीं के हमरा देख के तू जरबे जरबे जरते रह जेबे हमर चाल चलन एहने रहतै लेकिन हम सुधरे वाला नहीं छियौ तू सुधर जो तू हमरा किछियो नहीं होतै बीमारी तऽ अहाँ के धरे तऽ बैठल बैठल जे रहै छियै गोर में मोतिया बिन धरे तऽ आँखि में लकवा मारि देत से धले तऽ बीमारी बाप रे एक दिन के नहीं है सब दिन के है। तू की बुझै छी तू की बुझै छी तोरा नहीं कुछ कहै छियौ तऽ तू बड़ा गिरथार पद्मिनी भऽ गेली। हटो हटो पद्मिनी पद्मिनी? हमर घरला बाहर से कमा कमा के भेजै छै तऽ घरो चलै छै आ एकर घरला के बीमारी जब पकड़ लेले है तऽ बीमारी वाला ने काम करे ने काज करे भरि दिन नीचे नहीं करै छै हमर हम से चल नहीं कमाई हमर से बाप रे ये धोती है तू कथी बुझली तोरा छोड़ देबो हम तोरा हम मार देबो। छोड़ देबो तोरा पसार देबो। जा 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 देखा देखा आ ये मर किछु नहि कहै छियै दुनू के मारि कऽ ले धोछिया कैला लड़ै छी दुनू ऐसा नहि कोनो गेल छियै कैला लड़ै छी दुनू कैला लड़ै छियै अहाँ तऽ पद्मिनी नहि बनू अही सबके जड़ छियै हम हाँ बाबू हम की कथी केलियै जड़ छियै कथी जड़ छियै कथी- घर में काम काज नहीं करतै आ संगे संगे अपना संगे संगे रखले रहै छथिन तऽ काम करै छै बाप गेल छलै अहाँके तऽ मतलब कि हम खेत में जाके सुतल छलियै या तऽ कथी करै घाट के एको गो काम नहीं करतै? आय नहीं करबो काम, जकरा जे करे के हो कर ले। ये बड़की भौजी अहाँके तऽ आँती उठि जाइ है भोरे भोरे। आँय केल धान खाइ छै ई भी पट्टा पहलवान जब भेल जाइ छी ने तऽ सबटा पहलवानी अगर भैया के कहि देले सबटा पहलवानिये निकालि देत। नहीं कुछो कहै छी भैया के ताहि दुआरे भरि दिन बेचारी छोटकी भौजी खटैत रहै है। आँय अहाँ किया नहि करै उ छियै? बेचारी है, बेचारी माने की हो, गधी गधी है उ। आय उ काम करे है, एगो हम बात- नहीं काम करे छी। एगो बात बताओ, हम बाबू भोरे उठ के गेली खेती पर में धान समटला ताकि धान कुदाई करवा लेतै। आय सबटा समटा जेतै, पर ई छोटकी भौजी रहे है गाय माल के करे। आ खाना पीना बना तो नहीं होतै। हाँ, ओकर पास केना नहीं लड़बै, ओकर पास केना नहीं लड़बै, घूस घूस खिलाबै है, घूसखोरिया। नंदो के नून तेल पढ़ा देलकै, ससुरबो के नून तेल पढ़ा देलकै, सबके अपना बस में उहे कर घर लेलकै। में की बने त कथी ननद बोलतै कथी ससुर बच्चा, मुँह रहे के केते के किच किच करे ए छै। बड़की भौजी कोई भानस नून ले। तेल पढ़ावे नहीं है, आँख से देखै छियै कि के की करे है के की करे है, सब देखै छियै। हाँ, हम नहीं करबै काम। अखन जे हम सब थाकल मारल एलियै भूखल पियासल की खैयै, खाना नहीं बनल है अखनी बना के खा खा देखे अखन तक चावल हम नहीं देलकै। बनेबै। बाप रे बाप, अखन तक चावले लागै छै। अब हम से करबै ये काम धंधा क के तब जेना होतै तेनाहिते ने करबै कि हम रॉकेट छै जे उड़े लगे इनी से इनी। हे भगवान की करू की नहीं, हम तो कहै छी ना आब नहीं बर्दाश्त करबै। भौजी के बड्ड भाव बढ़ल जाए, बड़का भैया के फोन कऽ के सारा बात हम कहै छियै, आ तब अयतै भैया ठेठैतै ना तब एकर आदत छुटतै। एक तऽ हमरा काम काज नहीं लगै है, आ ऊपर से घर में जे दूटा मौगी घर में है वो हमेशा लड़ाई झगड़ा करत रहे, काई काट काट काई काट काट करत रहे। बाप रे बाप, भरि ढेर ई सब खाइ है, कोनो काम धंधा तऽ है नहीं। बाबू हमेशा खेत पथारी में लागल रहे है, आ उ हमर दाइ फोफी जे हमर बहिन से, आ ई दुनू मौगी के झोटा पाटी जे है झोटैली हमेशा लड़ाई झगड़ा करत रहे है। आ जाइ छियै घर तकर बाद दुनू के जे है बढ़िया से एकदम धऽ के पिट पिटा देबै हम। आँय एकरा दुनू के जे है पेट के पानी नहीं पचै है ना जब तक लड़ाई नहीं केलक तब तक। आइ तक छोड़बै नहीं, खाली हमरा घर पहुँचे दे आ तकर बाद हम बढ़िया से एकरा दुनू के हम सीधा करै छियै। एहन नहि देखलहुँ हन गाँव में बेटी पुतहु के, से हमरा घर में के किच किच करैया, की भवन से घर में काम धाम ला करैत रहत, क्या किच किच टाइम टेबुल खाइ ला नहि दैया, आ से देह गलल जाइया हमरा। की करबह तऽ की करबह, जेहन जेहन के उठा के ला तेहन तेहन एने ने करता। ला पानी नून पानि पा के पानि पी के पेट भर, अते अनाज उपजा के कोनो फायदा नहीं, घर में उपजा उपजा के धऽ दे तैयो दुनू के बनावे में बड़ा अथी भीड़ लगै है। ई सब तो सब बड़की भौजी जे हो न नुनिया मिरचाई हो बाबू। आँय एको रत्ती संस्कार छोटकी कहाँ ओना करे है, छोटकी बेचारी भरि दिन खटते रहै है के। जते छोटकी सम्हारै छै घरक काम तते बड़की सम्हारबे ने करै छै काम। से कह न ओहो के खाली मोबाइल लऽ ल। उ मालो जाल के देखबै छै, घास भूसा कहबै छै, तऽ घरो के काम धंधा नहीं कऽ देतै। मोबाइल लऽ के लल्ला अन्ना कहलियै ने भैया के अबै है ने तब एकरा थकुस्ती तऽ बन्हे लगतै, नहीं बचै हम। ओकरा मारि दे आ काटि दे, हम तऽ देखैयो ला नहि जेबै ओकरा, आ किछु करे नहि करे ओहिसँ हमरा कोनो अथी नहि यऽ। बाबू। तंग छी। बाबू हाँ। कथी के हो हल्ला हो रहलै? कथी के हो हल्ला भेल हँ? कथी के? आँय तू जो तो अपन कन्या के मन भरा के रखने जाओ भैया, तू यहाँ कहता एक भोरे उठ के हम बाबू गेली खेती पर में, कहली जते धान है सबटा समेट के धऽ देबै ना तो मशीन से बाबू दौनी करवा लेतै। आ घर पे लिए भूखले प्यासले दुनू बाप बेटी के चलो खाना खा के तब दौनी करबे, तो घरे दुनू के झगड़ा हो चले, झोटम झोटा हो चलेगा। बड़की भौजी जो नुनिया मिर्चाई हके आँय बुझ कोनो काम धाम नहीं करे, छोटकी भौजी गाय माल के देखल के तो बड़की घर में खाना पीना बनेते कि नहीं बनेती है? बाप रे बा, एकरा से तऽ हम परेशान छी मोटकी से। अंगन बुली ह तोरा कोनो बात नहीं कहै छै, एहि दुआरे कि तू मारल लगै छै ताहि दुआरे। अंगन बुली ह खाली अंगने अंगने बुलते के खाली मोबाइल में घुसल रहै ह। हम सब की एकटा कहियै? बुझी हमरा काम काज नहीं लगैया, जाइ छियै साइड पर से घुमि के चलि आबै छियै। आँय? घर में ओतऽ काय की करता, कतऽ से काम काज लगता, लोग सुबह सुबह कतौ निकल के जाए तब ना। आँय? घर में हल्ला गुल्ला होइ छौ ताहिसँ भवन भऽ जेतौ। चल घर चल। आँय? घर चल। घर हम की जेबै रे, जो ने तरुआ बनल छौ खइहे एकदम। ठीक है। बने। जो ने ठीक है, हम देखै छियै जाके, रुको। जादे आबै अथी के बाजि रहल आ घर चल हमरा घर। चुपन गेले ना भैया, शांत करते मुगिया के शांत। भाई ढेर खाइ छै, भूस भूस कऽ दै छै। आँय? आँय? तोरा घर में आरो कोनो काम काज नहीं, हट घर खाली लड़ाई झगड़ा लड़ाई झगड़ा काय कर कर काय कर कर करत रहै छै। आँय? आ तोरा चक्कर में हमर काम काज नहीं लगै है। जाइ छियै मार्केट से घुमि के चलि आबै छी कर। हमरा खाली मारबा आ उ धोतिया नै, उ धोतिया त एक लीटर हमरा पीछे पड़ल रहै, सब एक पेट मिलैले घर में, सब चाहे कि केना के एकरा मार के भगा दू। अरे हम तो ओकरो कहै छियै, आँय? गलती दुनू में रहे ना, ई जब एना करे तो ओकरो ने बजे के चाही ना, ओकरो बार हम मना करै हने छी। धोछिया के मारे हमर त करेजा जुड़ा रहल हमरा त मन कर दू चार मुका यार ऊपर से देतिए मोटकी के बैठ के जे खाए सुल्ली मोटा जे धले ने बीमारी जे पकड़े छै हमरा बड़ा मन लगलै हने मारे सुनलिए ना, सुनलिए ना की कहे मटकी के बीमारी धैले है। तोरा तो नहीं काफी रहै एते मोटा के तो कथी करबी पगला गेली। निकल बाप रे। हाँ भैया मारला से समस्या के समाधान भ जेतौ। अरे तू की करू कि ओकरा कहबा सिखेबा कुछो आय एने ओकरा नैहर में होय है। कहलो भनसा करना में बीमारी पकड़ लेना। हाँ, चुप कर। अहूँ कोनो काम नहीं छी। चुप रहू। आर हमेशा अहूँ कुछ एकटा खराब रहत अहाँ कोन नीक छी। नहीं तो हम ही बना के देबे खाली सबके खाला। बना के दो, खाने बनबै ला देब हमरा बियाह दुखाइ है एकरा सब। सब दिन काका के सबके किए लिए आइ बड़की खराब भ गेलै आ छोटकी पियरगर भ गेलै ना। आइ एही टाइम बुढ़वा हमरा पीछे पड़ल रहे, जोनकी पीछे पड़ल रहे, उदोतिया पीछे हम पड़ल की बिगड़ले हमरा कहै है क्या? आय हम अपन पढ़ाई लिखाई छोड़ के घर के काम काज में लग जियो तो हम सब कहता। अरे जेकरा जे काज है महिला सब घर में कथी ला रहै है हैं? खाना पीना नहीं बनेते तो के बनेते? उहे बना देते, एक बेर उ बनाते, सुबह में तू बना दिया, शाम में उ बनाते। लोग मिल बांट के आपस में मिलजुल के लोग काज करे छै। तो ना प्यार से ना बोलता कि एनी टाइम झगड़ा करता है। अरे प्यार से हमरा कने खाना बनावे ला तो हम बना देबै। एनी टाइम ई दोतिया हमरा घर पड़त रहे। भाई जे एहन कोनो बात नहीं छै। हम जे माल जाल के गेलिए थर भूसा करला तकर का खाना नहीं बना सकलै या आ ओला नहीं बोलबै। हां बोले खातिर बात करा छियै। अरे बोलबै चाहे नहीं बोलबै तो आपस में तालमेल क के न रहबै। आ ये ना करत त ज्यादा दिन घर नहीं चलत, फेर अलग अलग खायब अपन भिन बकरा दुनू भऽ के। दुनू के समझा दह कि घर में मिलजुल के करतै। सुन लेली ना? आइ का जाओ दुनू आदमी मिल के बनो ओते बैठ एक जगह सौती नहीं तो दुनू लड़त रहैया। आ तू बाबू जाके दौनी करवा लियो, हम तैयार भऽ के जाइ छी हमहूँ कॉलेज। जो स्कूल जो पढ़ाई लिखाई पर ध्यान दही। जाइ छौ बौआ। चलो ना खेत हमहूँ चलबै ना। आँय? चल तऽ। तू अकेले जेबहा? अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै आँय? अरे हमरे घर में नहीं हर घर के लीला है, महिला सब खाने बनाबे खातिर जे है लड़ाई झगड़ा हमेशा करत रहत। आँय यौ एहनो कहीं भेलै हन? आँय लोक महिला घर में रहै है कथी ला? खाना पीना बनेते, दू दियादिनी रहै चाहे चारि दियादिनी रहै, सब गोटा मिलजुल के खाना पीना बनाबै तब जाके परिवार आगे बढ़तै। एना जे दिन राति लड़ाई झगड़ा करतै तऽ परिवार आगे बढ़तै? कहियो नहि बढ़तै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर दुनू घरके औरत सब केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।